जजमान जजमानी सब की करै है पंडितवा बोहा के पोता सबके पूजा करा दै है, बियाह करा दै है, श्राद्ध कर आ दक्षिणा लेवे के बेर में पंडित जी लऽ जाब, जेना लगा पंडित जी के मौगी नहीं कि बच्चा नहीं कि रे छौड़ा। हाँ। हाँ, आब जे छोड़बाई बुढ़वा पर तऽ बुढ़वा से नहीं आउ असले वाला। हाँ। आब हम अपने पंडिताइन चंदन टिक्का कऽ के निकल गेलियै हँ। सब दसवा दसिया से नहीं आइ दस दक्षिणा सुनली तऽ हमरो नाम नहीं लुकिया पंडित। आँय हमर पंडितवा सबके पूजा पाठ करा दे। अब की पंडितवा के पंडित जी लऽ जायब, हमरो पंडितवा छोड़ दे, हम अपने हो कऽ आ सबसँ नहीं दक्षिणा सुनली तऽ रे, हमरो रे। नाम नहीं। रे मैं है। आँय? एकटा बुढ़वा अन्ना में देखी बूटा तोड़े ले तऽ पाइ देलकौ? रे पूजा रखता, बियाह रखता, श्राद्ध रख, हमरा तऽ अभी चिन्ह कहिया न जे केहन पंडिताइन छै, नहीं धऽ कऽ मस्का देलियै रे थरी। हाँ मैं। हैयो। की होलो? झाँप ले मुँह, झाँप ले धतिया भाईबा कटनी, मुँह झाँप ले। आधा भाईबा कटनी। है, के छी? है मुँह घाट, मुँह घाट पहिले, मुँह घाट। ए पंडिताइन, हम कहली दोसर कोनो छी। पंडिताइन दोसर कोनो, जो देखलकै कि चट सबर घोक टान लेलकै, तऽ पंडिताइन नहि चिन्है। है, अहाँके देख के घोकिया तानल। आ जो धतिया ससुर जे मरलौ सुलबाई के बीमारी में, आ हमर जे दूल्हा के, हमर पंडितवा के श्राद्ध करल के नौ के से लेके कलशा पूजा तक, ओकर दक्षिणा आज तक नहीं देली तू, आज तक नहीं देले। ये बात ई छै ना, कय गो फार्म लगेने छियै। आ बोहक पोता 5000 रुपैयो लऽ लेलकै, कहलकै कि जे अहाँके किस्ती छोड़ अथी निकलवा देब। हाँ। अखन तक नहीं निकललै। जँ हमरा पाइ दऽ देतै उ, हाँ। हम अहाँके घरे पहुँचा देब। अखन 1.5 साल न भेल। घरे पहुँचा देब। हाँ। तोरा सबके छोड़ देबौ। देख हे सत्यनारायण भगवान के पूजा के दक्षिणा बाकी, चल जाओ घोर तन को, छोड़े वाला नहीं छी, अबै छी घर पर तब हम मस्का देब। ओहो नहीं देले हैं? कोई नहीं आ देले, धोतवा धोतिया सब, सब हमर पंडितवा के। ई बोल कहिया देबे पाइ? ये पाइ होइया तऽ दऽ देब, हम बुढ़ाबा वाला थोड़ी छी। अहाँके फॉर्म के भरोसे, चाहे अहाँके ससुर के मृत्यु प्रमाण पत्र के भरोसे हमरा ससुर रहा श्राद्ध से करे। कहाँ का तो का तो का तो से कहाँ कहै छी? देखियौ हमर यहाँ पाइ बाकी रे पचा लेबै तऽ कोनो बात नहीं है। पंडित जी के जब पाइ पहुँचेबै ओकरा पिलुआ फरत खदर खदर। हमरा से ही झगड़ा भेल, तै झगड़ा? दुआरे, हाँ। ओ। साइड हौ, साइड हौ, आ कहीं हम कऽ देली साइड हौ, लाउ साइड हौ। दक्षिणा, ले बौआ, लऽ ले, लाउ दक्षिणा लाउ। दऽ नहीं, दियौ। कतऽ से अखनी हम दक्षिणा दियौ? मर्दबो गेलै लुधियाना से 22 दिन से बैसले छी। हाँ, कतऽ से हम दक्षिणा दियौ? रे ससुर जे मरल तऽ 5 गाँव में पूरी जिलेबी मिठाई के गाय भोज लऽ पोसिया पाइ लेलियै ये नहिरा से, आ जे पोसै छियै जे ओहिसे घर नहीं के देब खर्चा ने तऽ निकल- पाइ, नहीं देब तऽ पाछी तोड़ि लेब अहाँके। है, बाछी पोसिया लेलियै ओतऽ से। पोसिया नहिरा लेलियै से। तऽ अपना ले, हमरा तब ले की? नहि। आ पंडितवा के चलती गेलै, पंडिताइन के चलती गेलै से जान। पाइ लाउ हमरा, पाइ लाउ। जा पाइ दऽ पाइ नहि दियौ। छै। दऽ दे, बुध के दिन भेटतै, हम बीफे के दऽ दे। आ बीफा के नहीं देले तऽ शुक्र के दिन अहाँके अङ्गना में नहीं हम एते हल्का मचा देली तऽ हमरो नाम नहीं। मैं? आँय? नहि हेतै तऽ बाछी तोड़ि के लऽ जेबै। चल बाछी खोलै छै, पोइ पोइ पदै छै आ बाछी खोलै छै। जा रहल छी। आ हे, ओ अहाँके जे है छोटकी सास जे घरे है? नहि जाइ छियै हम ककरो अङ्गना घर। नहि जाइ छियै? न, रे बेटी हमर जाके ससुर मरलै तऽ नहि ने खलकै एको दिन। बेटी जे गेलै से हमर दूल्हा जे पत्र उतारि देलकै हमरा सोझामे, तब पहिल जतरामे की कहलकै पंडित जी देव 51 गो रुपैआ नहि, 21 गो छोटकी रुपैआ। छौड़ीके बियाहमे के देले है? कहाँ नहि देलक, देलकै? नहि देलकै। बियाह वाला बेटा वाला देलकै आ पूजा मटकोर के बेटी वाला हियाँ बाकी है, बुझली? देखियौ। एक जाउ ने, जाउ ने तऽ रे तोरा पंडित जी के जे खैतै उ मार नाही तऽ गल दऽ जेतै, देब हम, से बात जान लेतै। धोछबा धोछनी सब कहाँ के। बाप रे बाप, पंडित जी जे रहथिन तऽ एकदम शुद्धा रहथिन। हुनका जे कहि दियै, हुनके कहै छै टारैत टारैत या 1.5 साल भऽ गेलै या बुढ़बाके मरला हमरा ससुरके। आ पंडित जी के कहियै तऽ सुधा बेचारा मानि जाय। आ ई पंडिताइन कहिया से तगादामे निकलि गेलैया दक्षिणाके से नहि जान। हमरा बुझाइए ई भर गाँव से आब तहसीले लेतै, जेना ई चंडालनी जकाँ करै छै पंडितैनिया। दऽ देबै ककरो से लेके। तेना तेना बजैत रहलैया ओ हमरा दुश्मनके सामने जे हमरा डर होइया। दऽ देबै लऽ के ककरो से की। बाप रे बाप, लगा जेना पंडित जी रान मौसमा था, तेनते कोई दक्षिणा देवे के नाम नहीं। है साहब, मैं कहाँ गेलो? बाप कहाँ? धान काटे गेले। धान काटे बाप कहाँ गेलो? काम पर। काम कर, दुकान के जब उद्घाटन भेलो, 11 गो रुपया कबूल लको, 9 गो रुपया देलको, 2 गो रुपया बाकी है। तो कह दिया 2 गो रुपया बाकी है तो दऽ देबे ना, नहीं तो दुकान हम नहीं में- जाबो। दे मैं, हाँ? नहीं ले, नहीं देतो तो ई सब ले ले। बसिया दही खाइ ले तो कोई कोई पता छै, आब खाइ छै। चल। बाप रे बाप, कहिया पाइ दऽ देबै ना तऽ आँख फूक। कुट्टी सानी लगा दै छियै। माय गे माय, आइयै सुनै छियै ठसकी दाइ? हाँ। गली घरे में घुसियाल रहबै आइ कि कोनो कामो काज करबै? भौजी, बर्तन तऽ माँजि देलियै। बर्तन माँज लियै? हाँ। आ खाना खेलियै कि नहि खेलियै? खैलियै, आब न खेलियै, आब मतलब बाद में खेने छलियै। ए भोरे खेले छलियै? हाँ। जाइ छियै भैंस के कुट्टी सानी लगा दै। छोड़े वाला छियै तऽ हम तऽ अपना बिछल बकरी छियै। ए, के छियै अहाँ? पाइ लऽ जल्दी से बात। कथी के पाइ दू? कथी के पाइ दियौ? मुँह उठा के चलि आबै छियै पैसा मांगै लए। अरे घंटी बुढ़वा के घरे न है? हाँ, इएह है। ओकर अहाँ के छियै? हम ओकर के है? पुतहु पुतहु छियै। है। पुतहु उ के है? बेटी। एकरे भेल परसाल बियाह। हाँ तऽ की भऽ गेलै? बियाह जे भेल 4 गाँव भोज कऽ लेलियै, जीजा बजा के गान कूद कऽ लेलियै, अंग्रेजी बाजा पर नाच लेलियै। आँय? तऽ अहाँ किया छियै? पंडीजी कहाँ गेलै? तारा ठाकुर के तरी में। आँय? देखियौ अहाँ तऽ पंडिताइन छियै तऽ पंडीजी एतै ने पैसा मांगै लए, अहाँ हे किया देखू, एलियै या? जखनी गिरधारी करै छी 25,000 के टीका चाहबे करी, 5,000 के साड़ी चाहबे करे, पंडीजी के झगड़ा में 5 गो रुपया निछावना। देखियौ। है खल्लर घुसल अहाँके घर देखियौ में। हमर ससुर के जे एगो पंडीजी जे बाट में पैसा मांगलकै तऽ धेल समेटा देलकै हमर ससुर। हाँ। आ हमरा एलियै पैसा मांगे लए। हमरे से छल रे, हमर हिनके से साथ मारलक छलै। तऽ छोड़ देलक, लेकिन अहाँ हमरा चिन्ह लियौ, जान लियौ, पहचान लियौ, हम नहि छी चोरे वाला। बोला पैसा नहीं, जाओ तो से। पैसा गार्जियन नहीं है घर में, रे, बुझलियै घर ना? में तऽ उर्री बुर्री लगा देबै। उर्री कथी जेना उर्री छै बुर्री कि नहि? लगेबै, ये? पंडितान के बेटी ए, छियै। अहाँ पर पाइयो छै, आधा डॉलर हम माय से लऽ लै छी अहाँ। हाँ। की अहाँ अहाँ सब लड़ै लिए कि हम लड़ै अहाँ लिए? चुप पाइ रह। अहाँ पर अहाँके बाबू लेलक। हाँ। पाइ हमर बाबू लेलक। हम बोलब तऽ ए। बोलब। बाबू लेलक तऽ बाबू के कहब, हमरा के नहीं कहब। जाओ बाबू के या तब आब। अच्छा लेलकै थोड़ी बियाह वाला बाकी है छौड़ा के। 2 महीना 3 महीना के दुगो पुता हो गेल होतै, नया नया साड़ी के सिलो टूट गेल होतै, बियाहती पलंग के पटरो हिल गेल होतै, लेकिन पंडीजी के दक्षिणा नहीं मिललै अभी तक। तऽ हमरा की कहै छै आँय? हमर बाबूजी एतै तऽ पैसा हम दऽ के पठा देब। हमरा की कहै छी? बुझलियै ना? रे बियाह में तनिका लेट होतै, पंडीजी कहाँ छियै, पंडीजी कहाँ छियै, हमरा भैयारी के भोज करे के आ दक्षिणा देबे करी में उर्री बिर्री लाग जाइ। तऽ अहाँ किया एलियै? अहाँके पंडीजी पर पंडीजी एलियै हम ना पैसा किया मांगै एलियै? लए? या हमर पंडित बा के तोरा उल्लू दूदू कऽ के भगा हाय, देबै। गरा सब बजा बुझै तो छै। जोर जोर से नहीं बोल। गरा बजा, बटे तोरा नहि, हिंगा मारबो, बटे नहि। तोरा हिंगा मारबो, हाय। न तऽ पाइ ला चल। एते चीज ससुर पाइ कहाँ ला, गेला हाय। वहाँ के पोता, ओकर हम एगो दिन उतरबा में गेला, ओकर पाइ नहि देलको, पूजा मत कर, बियाह के देखियौ पाइ नहि हमर देलको। ससुर जी गेल है टोला, बुझलियै एते ना? नहि। टोला गेला तो भोला कऽ देबौ से जान ले। ए, बाबूजी आयत तऽ बाबूजी से पैसा। बाबूजी आयत तऽ से जाओ अते से। हाँ। बेसी कंठ नहीं फाड़ू अहाँ के। जतरा बना के लियौ हम पंडित बाबा के पतरा में, आइ बेगर ले ले जाय वाला नहीं छियौ से जान ले। हम हाँ। तऽ कैसे दियौ? हम पुतहु, हमर गार्जियन है घर के हमर ससुर। हाँ। आ कंठ फाड़ ले छियै अहाँ बाप रे, हम तऽ पंडित बाबा गिरधारी के लायलक, विदाई खान में घर में खट्टा दही या चूड़ा खिया देलक तऽ पेट खराब हो गेल। नहीं तू देबै, पाइ नहीं कते से देबै, पाइ दू, कते नहीं से देबै पाइ दू? पाइ। नहीं, पैसा, पैसा देखी, आब हिना से हम उठे वाला नहीं छै, मेन गेट लक्ष्मी मुँह छेक के बैठ जाब। आ छोड़ा, हट अते बैसिए के की बैठल। करबै? हमर बाबू रहथिन तऽ ने पैसा देतियै ने। पंडितान करवा कलब तब तऽ दे दे पर पड़तौ धोतिया सब देख लियौ। देखियौ, ओना शराब नहीं दियौ। नहि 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 देतौ ने पाइ तऽ झोरी के लऽ चल। की का कहले बउआ रे, एहे छौरी के बियाह के दक्षिणो है बाकी। हमर नाना अब बनाल घर बियाहल बेटी ककरो ककरो ले चल, ओइसे तू कुमारे छै, एकरा एकरा बियाह करा देबो, हमरा अपने बया मन तै घर के बियाह। चल हमर ले, नाना के बियाह भऽ गेलै, केना चल करै रे, छियै कि पंडीजी? धोतिया कहाँ के? छोड़ू हमर नाना के। एकरा बियाह हे रे भाई, हे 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 हैया हे रे बा, की बात? बाबूजी देखियौ के छी रे अहाँ? अहाँ के पोता घंटिया बुढ़बा कोन चुट्टी कमान में रहे घुसल ले। हे मुंह सम्हारि के बात कर, सौंसे लाठी मुंह में ए, के देख धा ले, देबा हम। अखनी हाय। चश्मा के नंबर हिला दे। हे, हमरा हे, हाथी हे, नहीं छी ना। हाथ हाथ घर नीचा में कर के लगा बाजा, दे। हाथ नीचा, नीचा कर के बाजा। हे? भिखारि सब तऽ हे झाड़ू नहि छलौ हे, सबटा भीख मांगी के बजा लै छै। हे भीखे बाप रे। हे भीखे मांगे ले रे, कने अनाज दऽ देती चलि देखियौ जैतै। बात बुझे, है। जब हे बेटी के जे बियाह करले छलियै, हाँ। वएह पंडिताइन है, पंडित जी के घरवाली, वएह पैसा मांगे लिए आयल छथिन। आँ? हाँ, हमरा लऽ जाइ छलै। पंडिताइन छियै? हाँ बाबा। बाप रे बाप, बड़का गलती भऽ गया हमरा, प्रणाम। हाँ, कथी गोर लगै छी? आ हमरा झाड़ू से डटली, आ हमरा लात से मारली, अब हमरा गोर लगै छी? देखियौ नहि नहि पहचान के चिन्है छै पंडित। ने तऽ चिन्हलो कुत्ता के जे छै झटहा मारै छै लोक, नहि चिन्हलहुँ ना, गलती एगो भऽ ई गेल। बात बताउ। हाँ। नहीं रहा दक्षिणा देवे के छवि के बियाह वाला तो कहती रहा जे पंडित जी हम नहीं देव, गरीब छी, भिखमंगा छी, हमरा करा दी। हम अपन साथे कहते रह मंगनिया में बियाह करा दिए, बेटी के बियाह कोई करा दिए। अहाँ अहाँके पंडित जी के हाँ। के नहि दक्षिणा देलक? 2100 रुपया मरुआ पर कबूलल धनबट्टी घड़ी, 2100 रुपया में अहाँ 21 गो रुपयो नहीं देली। पंडिताइन हमर बात सुनू ना। कथी बात सुनू? अहाँके पंडित जी के कहने छलियै पंडित जी 7 दिन के बाद आओ अहाँ पाइ लऽ जाउ। हाँ, हाँ। लेकिन 7 पंडित दिन जी के एलै बाद। अहाँके पंडित जी नहि गेलै, एलै पंडित जी। अहाँ घर पैसा के तो चले रह गेलै तऽ दोसर खर्च कर लेलियै। अहाँ घर के खाजा लड्डू सर जायत, दही चूड़ा महक जायत, तऽ अरबा चाउर ओहे पाइ देबै पंडित जी के। मुँह बंद राखू। 7 दिन के बाद की बाबूजी, 7 बाबूजी। महीना से ऊपर हो गेल पाइ नहीं देली। पंडिताइन मुँह बंद राखू ना, बाबूजी। लोक समाज सुनते की कहते, बाप रे बाप। बाबू घिनाबै पैसा छी। है तऽ दऽ दियौ। खाली आदमी के काम है तऽ पाइ दऽ दी, नहीं तऽ पंडिताइन की सब घर के लक्ष्मी लऽ देबा, घर में आग लगा दे। नहि, हम दै छी दै छी दै पाइ छी। लाउ, पाइ लाउ। पाइ दै छी ना। बाप रे बा, एहन रब्बा रोजी रहतै, पंडितवा नहीं बोले है वहाँ के पोता, ओहे से ओकरा कोई पाइ नहीं। हे नहि, नहि, पंडिताइन दै चुप छी ना। चुप चुप दही करबै? की मौगी सब बियाह करबै, पाइ नहीं मंगल जाब वहाँ के पोता, मारबौ तोरी कान के हिला हिला देबौ। पंडिताइन काल्हि लऽ लेबै तब हेतै। आइए दऽ दऽ ने। हमरा पिलसिंग से बुड़बक लिखल नहि नहि, आइ जे गहूँम पटेतियै ना से बोर्डिंग वाला के दै लए छलै। बोर्डिंग वाला के नहीं देव से ठीक है, एहन नहीं अहाँ के घर के बोर्डिंग। नहि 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 दै छी, हाँ। दै छी। बाबूजी बोरिंग वाला के दोसरो दिन देल जेतै। नहि दै छी। हिनका दऽ दियौ। बाप रे बा, पंडित एहन निर्लज्ज जजमान नहीं कते देखली। ये बाकी? 2100 रुपया बाकी। 2100 दियौ। 21 गिनहक तऽ 2100। ओकर शुद्ध दऽ देबै, 2 बेर गहन रह लागल। अच्छा अच्छा, तकरो हाँ। दऽ देबै। अब भोजन दक्षिणो रह बाकी। अच्छा दऽ देब दऽ देब। हाँ। हाँ दऽ दहक दऽ दहक। मैं पाइ दै छौ। आ ई जे छै से के नौकर अछि? देखियौ तऽ रे आबे वाला कुल में एहन अहाँ सबके पंडित जी बनत लियौ हमर बेटा बेटा। छियै। अच्छा अच्छा अच्छा, आशीर्वाद आ, प्रणाम प्रणाम। हाँ, दिया जागा चूल्ही में लागा। हमरा कहाँ दल हँ। अच्छा पंडित जी दऽ दियौ दऽ दियौ, की करबै? 10 गो रुपया दऽ देथिन। 10 टा प्याज दऽ और दह ना। ए और धऽ कथी जे आते? पंडित जी जात लोभी होबे करे, कतबो दऽ देबै संतोष नहि होतै। रावण के सोना के महल भऽ गेलै भऽ गेलै दथिन। सुनू ना, हाँ। कहली कि हम जेते बोलली है से हमरा लगा है बीमारी उखड़े वाला, 20 गो रुपया दऽ दे, हम चौक पर दवाई खा लेब। आ फेर और हियाँ जाके पाइ बाकी है जे और रहि गेलै, 20 गो रुपया हमरा दऽ दी। देलियै पैसा वही से इलाज नहि करवा भेलै। लेबै। तऽ एकर हिसाब होतै पंडित जी के देबै के, एकर नहि ने तोड़ सकत छै, ला 20 गो रुपया दऽ दऽ दी। दऽ ने बाबू, टीचर तो एते बोरे छलै। एगो एगो लिट्टी खा लेबै दुनू माय बेटा, आ एगो गोटी खा लेबै, बात खतम। कते घिनबै छै नहि देखै छियै? दऽ दियौ 20 गो रुपया दऽ दियौ। दऽ दी, जा। भऽ गेलै रखथिन। आशीर्वाद दऽ कऽ जाउ, आशीर्वाद दऽ खूब कऽ। खुशी। आब जब कोनो काम होत हाँ। तऽ पहिले पंडित जी के एडवांस में बुकिंग कऽ देबै, नहि तऽ पेटीएम पर चाहे गूगल पे कऽ देबै, बुझलियै? आब उ जमाना गेल रहै, नहि तऽ सुन लियौ हमही ठीक छै छी। दथिन। जाउ जाउ जाउ। माय गे my, पूरा घर के हिला देले छलै, पूरा घर के। आँय कान एहन दुखाय को लागल। पंडिताइन हेतै? आँय पंडित एबे ने करलकै ने, पंडिताइन एलै तऽ पंडित जी के लगैया सब ठकि लै छलैया। हाँ। हाँ, ताहि लऽ कऽ ई हदी दशा छै जे हुन पंडिताइन एलैया। कोइ नहि चलू, दै है चलू। पैसा। चल चल बाप रे दै। बाप, आब गहूँम कोना कऽ पटेबै?